विदेश्वर स्थान काफी दिन पर एलहुँ हेँ। 2020 के मार्च में आयल रही हम लास्ट। ई नंदी फोटो घिचबैत घिचबैत पूरा टघरि गेलै। एतुका फेमस छै अहाँके झिल्ली, प्रसिद्ध छै। हैया देखियौ ई बम बम डॉन के, बम बम डॉन ई कोन डॉन छै देखियौ, फोपी हैया यौ, ओहो फोपी खाए लगलै यौ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ छै दिन रविके, हम जा रहल छी बाबा विदेश्वर नाथ महादेव मंदिर। स्नान कऽ लेलहुँ हेँ तैयो मुँह बुझाइए जे स्नान नहि कयल अइ, लेकिन नहा सुना कऽ रेडी छी। आओर मतलब एहि बेर शायद हम आखिरी बेर कुर्ता पहिर कऽ जा रहल छी, कुर्ता पैजामा। आब धोती कोशिश करबै अगिला बेरसँ। ड्राइवर साहब आबि गेला है आ गाड़ी एखन झाँपल अइ, बस निकलैके छै जे घड़ी हमसब निकलब। देखियौ जे आओर जेथिन ओकरा फोन कऽ रहल छथिन। की कहैया? हँ देखियौ उएह जे जेतै से कहै छै नहा कऽ ठाढ़ छी, कपड़ा पहिरलकै। बस सब धीरे धीरे पहुँचल छै। रंग बिरंग के आदमी सब अहाँके देखाइ पड़त। शीशा काली छै ने तऽ नहि देखायत पूरा नीकसँ, ई तऽ एकदमे नहि देखायत। चलो भाई बाहर निकालू। बाबा विदेश्वर नाथ महादेव मंदिर लेल विदा भेलहुँ हेँ मंदिर लेल। आओर आशीष तऽ हरदम रहै छथि, ओ घड़ी पहिरऽ चलि गेला। समय खराब रहै छनि तैयो घड़ी पहिरै। ई हमर दियाद भाई सब, गौरव बाबू, बमम डॉन, आ ई ममियोत भाय भेला। तऽ अखन हमसब बाबा विदेश्वर पहिल बेर जा रहल छी ने महादेव मंदिर दूर अपना सब संगे। कपिलेश्वर तपिलेश्वर तऽ गेल छी। देखियौ हैया अहाँके गुमतीमे, गुमतीमे जे अहाँ एबै तऽ अहाँके लागत जे हँ लाइनसँ जाय पड़त सिस्टमसँ। ई अहाँके सम्भवतः सबसँ नीक रोड अइ मधुबनी दरभंगाके बीचमे, NH 57। ओना एहिसँ नीक हमसब बनवा रहल छी, आब हमरा सब दिस बनि रहल अइ। ओ 6 लेन बनि रहल छै, 4 लेन छै। आबि गेलहुँ हेँ विदेश्वर नाथ महादेव मन्दिरके, मतलब हाईवे छोड़ि देलियै, नीचा आबि गेलहुँ हेँ। रोड काफी खराब छै कनि दूर। ई दुर्भाग्य छै अपन सबके मिथिलामे जे करीब करीब हर मन्दिरके आसपास रोड खराब छै, चाहे कोनो मन्दिर हुए। आबि गेलहुँ हेँ हमसब प्राङ्गणेमे, कहियो पहुँच गेल छी विदेश्वर स्थानके। बोर्ड देखा गेल, मतलब जगह पर पहुँच गेल छी। आब अहाँके की हैत बुझले, कैमरामैन बदलि जायत। अखन हम छी नंदू, आब भऽ जेतैत मिठू आशीष बाबू। विदेश्वर स्थान पहुँच गेलहुँ हेँ, चलल जाय। मंदिर अहाँके देखा रहल है जेना कपिलेश्वर नाथ महादेव मंदिर के ओही तरह के गुम्बज एतौ के छै। ई छै अहाँके प्रवेश द्वार। यौ तऽ पैर तैर नहि धोबै? इम्हर अहाँके विदेश्वर नाथ के जे छै पोखरि, ओ तऽ सबठाम अहाँके भेटत, एतौ भेटबे करत। आ गौरव बाबू संगे एला है तऽ आगा आगा कैमरामे बेसी देखेता। देखियौ पोखरि सबठाम रहै छै, कतौ जाय। हर हर महादेव। बहुत ज्यादे कजरी छै। हँ कजरी छै, बस बचि कऽ जइहेँ। ई सब अहाँके बाबाके सेवामे रहै छथिन लोक सब लेल। बेलपत्र फूल लोटा विदेश्वर नाथ महादेव मंदिर में पहिल नंबर पर छथि बैसल। इहो हमर व्यूअरे छथि, वीडियो देखैत रहै छै। ई कै रुपये दै छियै? नहि 10-20 कहबै तऽ लोक फेर कम दाम मांगत। हँ 20 क्लियर कहियौ। लोटा दुनू चीज 20 रुपैआमे। कते देर लए, कते देर लए, कते देर पूजा करी? चलू हर हर महादेव। ई अहाँके विदेश्वर नाथ महादेव मंदिर। और आवाज कनि कम आयत कियाकि हमर आवाज फंसल है। बस ई मंदिर के प्रांगण भैया देखियौ, ई सब ठाम अहाँके भेट जायत। प्रांगण में प्रसाद के रूप में इम्हर अहाँके सिन्दूर चूड़ी जे होइ छै। काफी दिन पर एलहुँ हेँ, 2020 के मार्च में आयल रही हम लास्ट, 4 साल पर। ई गाछ अहाँके विशेष पुरान बुझा रहल है। हर हर महादेव। ई विदेश्वर नाथ के मंदिर। ई अहाँके मन्दिरमे सामने मैयाके मन्दिर छै। आओर ई इम्हर अहाँके गाछ हैया बढ़िआँ छै। इम्हर अहाँके हैया हैया इम्हर अहाँके ई, आओर हम दर्शन कऽ लेलहुँ, हमरा पता नहि रहै, याद नहि रहै मतलब जे इम्हरो इनार छै। कपिलेश्वर अथी महादेव मन्दिर छै तऽ इनार हेबे करतै, से वला बात। एतऽसँ अहाँके बिदेश्वरनाथ महादेव मन्दिरके साइडसँ देखबै छी। आओर एतऽ किछु मूर्ति सब सेहो छै। बाबा मन्दिर अथी है यौ, इनार छै, जंग लागल छै एकदम अथी। हँ एकदम पुरान है, देखेके बुझाइ छै ने। चलू आब इम्हर अहाँके, आओर रविके रवि सनक दिन महादेवके दर्शन, संडे रवि के दिन का, रवि सोम का। देखियौ या ई मूर्ति सब छै। ई सब जगह के विकास बहुत जरूरी छै, हालांकि भऽ नहि रहल छै, कियाकि वोट हमसब दै छियै नोट पर, तऽ काज केना हेतै? ताहि दुआरे ई नन्दी हाँ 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 हर हर महादेव। मोहर तोहर नहि मारल गेल आदमी छियै, किताब नहि ने छियै मोहर मारल। देखियौ लड़का सब, इएह छै प्यार स्नेह जे बनल छै। और फोटो घिचबैत घिचबैत पूरा टघरि गेलै। ठोप जिलेबी लड्डू ई सब अहाँके भेटबे करत। जोरसँ कहियौ तऽ केना कहै छियै? ए तऽ रखने छै मरीच दाना, कहै छोला भटोरा। देखियौ भाई अहाँके एना पूरा प्रांगण ई आइए। हाँ नहीं नहीं 2-3 बजे तक आबि जायत। ई इम्हर अहाँके ई सब ठाम जते महादेव मंदिर है। हाँ ई फोफी कचरी अहाँके नहि भेटत जल्दी सब ठाम। देखियौ हैया फोफी कचरी बड़ी चॉप चना लिट्टी ब्रेड पकौड़ा झिल्ली चिन्है सबटा हमहूँ छियै। एहि लए कएटा धियापुता मारि खाइ हेतै मायसँ जे फोफी लेब दैत हेतै माय कनपट्टीमे तबरा। एतुका फेमस छै अहाँके झिल्ली, प्रसिद्ध छै। हैया देखियौ ई बम बम डॉन के, बम बम डॉन ई कोन डॉन छै? देखियौ फोफी हैया यौ, ओहो फोफी खाए लगलै यौ। भूखले रहै छै, दर्शन करब आ फोफी देबै। हैया हे अहूँ बोलऽ लिअ सब ठाढ़ होइ संगे, आइ ने हे लाइन में, आई ने लाइन में, लाइन में, लाइन में आई ना, लाइन में आबी ना। फोफी है फोफी हैया, टीम टीम फोफा फोफी फोफी वाला सब रे। ए फोफी लग में जाइए, लग हमर छै हो। लाओ, फोफी खाइए महादेव के दर्शन करने के बाद। खाइ छलहुँ उंगरी में फंसा कर। अखन कथी में घी फंसा के? नाक में। हमर ठोप एकदम बहि गेला, लेकिन ई सब फोकस कर रहल है कतऽ, झिल्ली खाय पर यौ। झिल्ली छै, लेकिन झिल्ली झिल्ली पातर बड छै। झिल्ली अहाँके पातर है केहन, बुझलियै? कृति सेनन हीरोइन जे छै, तेहने पातर झिल्ली है। या गौरव ठोप पर है जैकलिन, ओते पातर झिल्ली में छै स्वाद। लाओ देखा झिल्ली भाई को, झिल्ली बढ़ाओ तो। हँ, सदगा छै। फेमस छै बाबा विदेश्वर के झिल्ली। बम बम के मुँह केहन लागै छै? बच्चा रहै, आ छै हमरो सब पैघ आधा घंटा के। आधा घंटा।